अरे मेरा बेटा बना है दूल्हा और फूल खिले हैं खिल के, अरे इसकी भी शादी हो जाए जरा बरसा बरो थम के। अरे मेरा बेटा बना है दूल्हा और फूल खिले हैं खिल के, अरे इसकी भी शादी हो जाए बरसा बरसो जरा थम के। लेमहान लेमहान। हाँ यौ। कहलियै मेघ लागल है का, बुझलियै? हाँ हाँ। कनी देर के बाद ठनको ठनकतै, ताहि दुआरे चाहै छै सबेर सकाल जाकऽ आ विवाह शादी कऽ कऽ हाँ, हाँ। आ सवेरे जे घर लौटेबै। बढ़िया बढ़िया, बाबू, बड़ी उत्तम हाँ। कहै छियै। बाबू झटक के चला ना, एक सारो पानि भऽ जेतै तऽ फेर हम भीज सार जेबै। बियाह करे ला जोकता छी। रे बौआ, तोरी बहिनी साला। भीजे के टेंशन लागल हौ। आय हमरा साँझ में गायो दूहे के है का, बुझलही? आ बकरी जे है हनमिया के खेत में खुटसल है का, बुझियौ। ओकरो उखाड़ के लबे के है घर। अरे तऽ बुझलही कि ना बुझलही? एलिए तऽ सब चीज के अथी कऽ लेतियै रहा ना। बाबू माल जाल के घर भीतर कऽ ओ ले तब बाबू। आबे है। हाँ हाँ, बात ना रे। ओ डीजे बाजा कहाँ हमरा बियाह में बजलै? यो। बाप के आलुआ डीजे बाजा होतै का तोरा आचार विवाह में? संहिता लागल है। आय? बाजा जे बजेबै तखन पकड़ के लऽ जायत पुलिस वाला। सही बात कहै छै का। हाँ, ताहि आचार दुआरे- संहिता लागल है, बाजा बजतै आ चटे धऽ लेतै, ताहि दुआरे बियाह डीजे बाप बाजा के- नहि केलियै। बियाह बाप के अलुआ पर रहि जायत आ चक्की पीसत रहि जायत ई दुनू साल बाप में तऽ- बेटा। हाँ डीजे बजबे नहीं केले, बियाह छुपे ए छुपे साला करल। इलेक्शन नहीं रहत रहा त बजा देती रहा धूमधाम। बाप रे बाप, बारात पहुंचे वाला है कन्या। हम कथी कहै छथुन? नहीं भेले तैयार? सब तैयारी उयारी कऽ के रख बैठले छी। जल्दी चलू जल्दी चलू। हाँ इतने समय क्या लगा दिलिए अहाँ? देखो ता कोई धूमधाम से बियाह हो रहा है। हाँ अरे घर पर बियाह हो रहा है, घर पर बियाह। चलथुन ना तो। आओ जल्दी आओ, लगे बाहर आओ, बारात पहुंचे वाला है, जल्दी लाओ। अब पंडित जी ये ना है। कहाँ एले अभी पंडित जी? यो पंडित बा है ना, पता नहीं कत्ता रह जाए ऐसे ना, ओकरा एक दिन तो कह के लिए अखन तक नहीं यार। हम बताओ तो। कहलखुन ना सवेरे आवेला? कहलिए छे, पता नहीं आई लगन के समय है ते कि कहीं और जजमानी कर दे। बैठू दाइये बैठू। बैठाओ। पता नहीं कितने टाइम लग गेले हे भगवान। हाँ, और यह कपड़ा लगा के गेले ऊन हाँ, टेंट वाला। टेंट वाला इहा कपड़ा सब लगा देलके हन। कनी आलो झाड़ू नहीं लगा देलकै? नहीं लगल के कहले तो कहै छै कि एते पैसा दिया है जो लगाएंगे। हे भगवान, देखते तो बेइज्जती भऽ जात, हमरा बेइज्जती भऽ जात। जाय अरे दो। पंडितो कहाँ चलि गेलै, कहाँ नहि चलि गेलै बाही में। हमरे बेटी के बियाह में सब भतवा लागल रहै। हम तऽ चाहै छी कि एगो बेटी है धर पर कऽ के हम शादी बियाह कऽ के निमहि जाओ, निमहि जाओ। हिना ओहो में अपने बदवा सब नहि काम में चाहै धर पर धर पर कने रहै छथिन, तैला सब काम धर फरा के होइ छै। अब की करबै? हाँ, रिश्ता बारात लेके जाएंगे कनिया कनिया बारात आबि गेल, आबि गेल, आबि गेल। आओ, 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 आओ। जाएंगे जाएंगे हम बाराती बारात लेके, जाएंगे दुल्हन को अपने साथ लेके। अरे जाएंगे दुल्हन को अपने साथ लेके, अरे जाएंगे दुल्हन को अपने साथ ले। यो ढेर बाबू। नमस्कार समधी। नमस्कार, यो, नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार के गोली मारू अहाँ। हाँ, की के बात? नमस्कार करो भैया। अरे की भेलै? इस साइकिल से की आयल यहाँ? चार चक्का किया लगे ले बुला सही रहो। बात। बाप के आलुआ चार चक्का बोलो लखै भाई। हैं कथी होतै 25,000 रुपया में? कथी होतै यो? हैं? आये 25,000 जे हम अहाँके देलहुँ तऽ अहाँके लेकिन बुलोरो से चलि एबै। हैं? 25,000 कहै छै अहाँ जे खर्चा भऽ गेलै सबटा पैसा रखल रहै घर में यो, रखल रहै है। 25,000 रुपया में बेटा के शेरवानी लेलियै, मार माला लेलियै, साइकिल के धुएलियै, अपन कुर्ता खरीद लियै। आँय? आ लड़की ले लहंगा चोली से से लेलकै। लेलियै का? कहाँ से रुपया पैसा रखल है। बचतै यौ? चलू ठीक है तब, छोड़ू उ सब छोड़ू, हटाओ। साइकिल उतारू, से अथी उतारू, करतै ना। उतारू। आ साइकिलो धुए लाग ना बाबू। हाँ। वएह तऽ कहै छियै। ई खर्चा भऽ- पंडित जी कतऽ रहि गेलै हे भगवान? बाबू। लड़का के उतारू पहिले, लड़का के हाँ, उतारू। बड़ छन कहाँ केलकै? अरे नहीं है परेशान नहीं। करे वाला। की करबै हे परेशान करबै घर पर बियाह है, घर पर बियाह घर पर। हाँ, घर पर बियाह। संपूर्ण विवाह नहीं है बउआ, बुझलही? घर पर बियाह। बड़ छन कला में दूध पीबै है ना छोड़ू ना, बाबू। मंदिर में कौन सा परछन होएगा? हटाओ। संपूर्ण विवाह नहीं रे, घर पर बियाह है। उधर। ए कनपट्टी से नूर। बाबूजी लगा थी। गिराइयो देतै। आओ लगाओ साइकिल बगल में, आओ बैठो बैठो। साइकिल लगा ले, साइकिल लगा ले। बैठो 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 बैठो। आओ ढेरा बाबू। कन्या। हाँ, बाबूजी। अरे पंडित जी अभी तक नहीं एलन, कहाँ रह गए हे भगवान? कई बजे के टाइम देले रहलखिन हँ, जो अभी ले नहीं अरे एलै। हम तो कहले थे 5 बजे चलि आबै ले। 5 बजे तऽ अभी 5 बजे अरे छै। की भेलै बाबूजी, किया बाबू पटायल छियै? समझी हाँ समझ। ई तऽ हमरा 2 छला हां। आय आ यहाँ कहाँ पंडाल लगन छै? ई कोन कपड़ा जे मरनी हरनी में टांग देले उजरा वाला? आय ई कोन कपड़ा टांग देले? आ टेंटो फेंट नहीं लागल है। यो ढोराय बाबू, की कहूँ, आ की कहूँ दुखनामा। अरे जाय पे हम तल तल करे चले जाय भैंसी पे, उ भैंसी लग में बिसुक गेलै, बिसुक गेलै, ओ भलाइन हो जाए धोनिया के। आ बियाह वाला समय में भैंसी के बच्चा नीच निराश छे गेलै सीधा, एक रत्ती नहि किछु भेलै। हम कहलियै भैंसी बियेतै तऽ बेच दितियै ओकरा 1 लाख में, से नहि भेल। सबके दोसर के नहीं दूसर के चाही, जहाँ गति हम आ जे से गति जे तोरा। पैसा रामा हो हमरा रामा। पास छलै, जे पैसा छल ओ अहाँके हम दऽ देलहुँ 25,000 रुपया। तऽ हम कथी करी से बताउ, कथी सब बात करी? खत्म करू, जल्दी पंडित जी के बजाओ आ विवाह के तैयारी करो। बाबूजी ई लेथिन स्प्राइट पीथिन पहले ही। जीजाजी लाउ ना, हम पी लै छियै धाइ से। अरे वाह, सार जब तक बियाह नहीं होता तब तक कुछो नहीं तू हाय खेबा लड़का पीबा। किछु नहि खाय। हाँ, बाबू बियाह जी। हेबाक बाद तोरा खाय। कया जोर हो रे, कया जोर हो तोरा? इनका हाँ, ढक्कन खोल, अभी ढक्कन सहज खोलू छियै। तऽ। अहाँ अखनी बड़ बर बुजुर्ग बुझो भेलियै। पीबे ने केलकै या ई मार केने है। लाउ, जा तक पंडित जी आबै है ता तक नाश्ता कऽ लै छी की है ना? नाश्ता के व्यवस्था करने नहीं छियै? तऽ सब एक दिन ससुरा जा। आलू समझी। लाउ, लाउ। कौन नहीं छै का? अरे नाश्ता के व्यवस्था केने छियै? अथी को खसी को खा। ओ लहंगा भीज जेतै, उधर उधर। हाँ चलिए। आली हाँ हूँ। हाँ आली। बाबू बाबू। हाँ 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 हाँ, बस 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 बस। हमरो कनी आली आली। दऽ दियौ, काया हिया जुड़ा हिया जेतै, दऽ हिया दियौ। हिया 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 हिया। ओ कोनो कुत्ता के बच्चा हिया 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 करै छियै। लिया कन्या। नहीं नहीं, हम नहीं पिए छी। आ, छोड़ छोड़, समझ लिया ना। ए लड़की लिया। समझ नहीं नहीं नहीं, नहीं हमर नंदो नहीं पिए छै का। अच्छा ठीक है। आ, नाश्ता नहि रहत, लाउ। अपने पियो। अरे नाश्ता के व्यवस्था अहाँ ना करबै यौ, लड़की पक्ष से छियै। अच्छा, एहि सबके व्यवस्था अहाँ ना ए करबै। हिया हिया कर इधर। हिया हिया हिया, कुद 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 कुद। बुझियौ यौ, यौ बाबूजी, एते महंगा छै आ से अहाँ पिलियै आधा आधा फेंक देलियै। कोई बात अरे नहीं। एकरा रखू, एकरा रखू। ढक्कन लगा। अहाँ सबके अथी होय है। गिलास किया एनो ले फेंके अरे वाला? गिलास है कन एगो स्टील के। अच्छा अच्छा। अरे नाश्ता के व्यवस्था केलिए हन अहाँ सब? नाश्ता ला। नहीं कहाँ से नाश्ता लाओ। बुझे न भाई। बुझै छलियै कि बर बरियाती में नाश्ता के अभी नहि अक्सर केलियै नाश्ता के हन। व्यवस्था नहि होइत रहे है ढंग से, एहि ताहि दुआरे दुआरे नाश्ता अपना घर से बनवा के हाँ। लेलहुँ हन हम। हे भगवान, पंडित जी कखन एतै? हे की अब कहै ओहि छी में लेट है, हमरा में हमरा लेट है। अब हमरा में की, पंडित जी में लेट है कन? अच्छा, जा तक पंडित जी आवे ता तक नाश्ता कऽ लिअ, कऽ लिअ, नहि आवे ता तक। ला। लाउ दिअ। लाओ नमहान। लाव लाव नहि करथिन। यौ समझ। हाँ। यौ नाश्ता में मूड़ी लऽ एलियन यौ। तऽ कथी लेबतियै? मटर पनीर? यौ सुधा के मिठाई लऽ एतियै, समोसा लिट्टी लऽ एतियै। मन जे चपचपायल है। हाँ। मन चपचपायल दे है का कहल के कि तू से है अपन। आ यौ जा, ई कागज में प्लेट नहीं जुड़ल। कथी प्लेट। प्लेट कतऽ से? पेपर प्लेट। कतऽ से होतै? लऽ आँय? जे दुकान बाबूजी। से, दुकान से कथी लितियै। है बाप के हलुआ होतै? आँय? बुझियौ, 25,000 देलियै हन एकटा तऽ ओहि हिसाब से सब टाइम अरेंजमेंट कऽ के देलियै एकटा हन। ठंडा हाथ चुरुक में पिलवा देलियै। आँय, अइयो तऽ। अरे साला साहेब, अहूँ खेबै? हाँ जीजा। बुझियौ यो लड़का नहीं खाए जब तक बियाह नहीं होए तब तक। हाँ की बाबूजी, नाश्ता के कहथिन बाद ना विवाह कार्यक्रम लिया। चालू भऽ जेतै। हाँ अहाँ एक विवाह बात शादी में बताओ। देखत होबै अपने सब कि पहिले बराती अबै है। अहाँ अचार लेथिन? अहाँके नाश्ता चलै है, ठंडा चलै अचार है। लिया, अचार लिया। कनि ठंडा पकड़, ठंडा लिया, अचार लिया, अचार लिया। अरे की भेलै? हमरा मिरचाई ओते नहि पसंद है। बुझियौ। हाँ, हमरा हिचकी। चल। पाँच पा और पानी ना पिए के स्प्राइट पिए की? ठंडा पिए के बुझियौ, बुझियौ। अहाँके पंडित जी बाबू। कहाँ रहि गेलियै? आँय? बियाह कखन हेतै? शर्मा उताहुल छै। आँय, पहिले नाश्ता कर ठीक से। हेतै हेतै, दर पर बियाह है, कनपट्टी सेनूर पड़बे करते। बुझियौ, कनपट्टी में किया सेनुर पड़तै यौ? अरे इतना बीच हमें मांग में ना करते घर पर पड़तै। बियाह। आँय? हाँ। गांव घर के लोग के कह देतिये रहा ना? आँय? दू सबके चार गो गीत कहलियै। वाली रहते रहा। कहलिए सब चल गेलै, एगो आर बगले गांव में विवाह छलै, वएह में गाबे ला चल गेलै। गेदाय गेदाय, ई मनसुखा काका कोन बियाह करे बेटी के से साड़ियो नहि पहिरे देलकै। कहलकै हन चल चल दाइ गे चल, धरफड़ी बियाह होइ छै। देखै छियै कि कोन बियाह करबा रहलै हन, दिनेमे कहीं बियाह भेलै हन? समय। हाँ हाँ अरे बियाह के कार्यक्रम अब चालू करवाओ हाँ ना। हाँ आबे दे। बाबू बिना नाश्ता आयल भैया के ले हो तऽ काका। बियाह होके चाही ना। हाँ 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 ई दिन में बियाह तू कहै छ बियाह रात कने नीक जे लागे। बिना जाय की कहियोगे के धर पर बियाह हो रहल है यानी कि लड़का अच्छा मिले जोड़ी लागले लड़का मिल गेलै। अच्छा। ताहि दुआरे पैसा तऽ छल नहि, जे पैसा छलै सहमत के दऽ देलियै। आइ के बारात सब सब आबि गेल ह? सब यहाँ बारात के जे हे हे इएह सब नमस्कार नमस्कार। आ तऽ नाश्ता पानी सब भऽ चुकलै, बुझलियै कि नहि बुझलियै? स्प्राइटो चलि गेलै, स्प्राइट रहलै जीजा। नहीं, आब तू आबैत हँ पंडित जी के देखला हन? कहाँ देखलियन आबैत हो तऽ कहीं बाप कियाकि रे बड बाप। लगन छै ना तऽ हाँ, पूजा जी, पूजा में जी, तऽ लगन आबिते छै, होतै। लगन छै। शुरू एकटा शुभ के गीत दियौ जल्दी। एगो गीत दै रहै। पंडित जी अखन तक नहि एलै। गयो ये भी ना सब रखले रहि गेलै। गयो ने एगो गीत। गीत गैया। लड़की के कपड़ा कभी बदलेतै? कह रहल छियै ने, पंडियो जी अभी तक नहि एलै हन। तिलकाबे वाला छै। हमरा मे हाँ लेबै। हाँ हाँ। तिलकाबे वाला उठियौ ना। ऐ, लड़का तिलकाल भऽ गेलै? हाँ। हाँ लड़का। कहाँ अभी किछु केलकै हन। ओहो हो। ला ना चलू, पहिले ठीक छै, लड़की के भौजी तिलका गाउ। दै छी। हमर साथ देबै, बुझलियै? ठीक है। कि अच्छा अच्छा सारी तिलक आऊ यो लड़का के बाबू, अच्छा अच्छा सारी तिलक आऊ यो लड़का के बाबू, लड़की छै जिम्मेदार यो लड़का के बाबू, लड़की छै जिम्मेदार यो लड़का के बाबू, अच्छा अच्छा टीका तिलक दियाऊ यो लड़का के बाबू, अच्छा अच्छा चुनरी तिलक दियाऊ यो लड़का के बाबू, लड़की छै कॉलेजिया यो लड़का के बाबू, लड़की छै कॉलेजिया यो लड़का के बाबू। क्या भऽ गेलै? हाँ कहलियै। हाँ। सबटा विदार भऽ गेल जा। हाँ। कते धर पर लड़की के कपड़ा दिअ, लड़की के कपड़ा। हाँ देख लै छियै। हाँ। कहलियै काका ई समधी छ? हाँ कनि गाड़ी दाइ ने समझे के। अरे हमरे लड़का ना भेलै आँय गोरहै पुर के छियै हम। गाड़ी न दै छी मजाक करै छी, समधी गाड़ी न दै छी मजाक करै छी, हमर बाबू कुमार अहाँके कन्या मांगै छी, हमर बाबू कुमार अहाँके कन्या मांगै छी, समधी गाड़ी न दै छी एगो बात कहै छी, समधी गाड़ी न दै छी एगो बात करै छी, हमर भैया कुमार अहाँके बहिन मांगै छी, हमर भैया कुमार अहाँके बहिन मांगै छी, समधी गाड़ी न दै छी मजाक करै छी, समधी गाड़ी न दै छी मजाक करै छी, अहाँके बहिनी कुमार हमर भैया दै छी, अहाँके बहिनी कुमार हमर भैया दै छी। ये दीदी ना आ, कनि दाइ के कनि लहंगा पहिरवा के लाउ ना, देखै छियै लहंगा। जल्दी पहन लहंगा। जल्दी पहन लड़की के कपड़ा। आइ हो कक्का, बार विलम्ब भऽ गेलै। एते तक लहंगा के दाइ के हेतै? ई तऽ बुझाइ छै चाची पहिन लेतै। पहिले पहिरबियौ ना। अरे केना यहाँ नहि कनि ना पी तऽ पहिले बिना। खड़ा हो, खड़ा हो, आगे आओ। अतने लड़की ला भले तक ओकरा माय के आइ कोन बात भेलै? है अहाँके आँखि है कि बट्टा? गर्दन में पहिरा दियौ। दाइयो देखियौ जा। तऽ। मारे पाइ। यो बाबूजी। बुझियौ। ई बाबू कोन लहंगा हौ। उठा के लो की एलियै भेलै? यौ? ई तऽ हमरा बुझाया भौजी वाला लहंगा है ओ। तखन से तऽ यौ भौजी समझ वाला यौ दीदी वाला। यौ एकोटा काम नहि ढंग से करू अहाँ। रे सरबा रे, ए तोरा रे लड़की ला खड़े से अहिला ना गारि सुने के मन होय आ कोन गाँव के छियौ? लड़की के नाम सुनाबे से वाला। उ चौकिया पर छूटि गेलै, चौकी पर राखल छलै। जेहने जे छै ने बियाह करे सब ला। बात भदवाइ रे लागल भदवाइ रे अभी के बैठतै। अरे कोई बात नहीं। अच्छा राखि हिनकर दियौ, भौजी राखि दियौ। रहरी के तीन गो पत्ता, रहरी के तीन गो पत्ता, तीनों का चनार है, तीनों का चनार है, समाधि के तीन गो बहनी, तीनों के तीनों छिलार है, समाधि के तीन गो बहनी, तीनों है देख देख हंस रहल आ सार सब बैठा ना, बैठा ना। हैया देखियौ ना नाचै छै। गारि दऽ आ तोरा। बाबू हम बियाह करे ला उताहुल भेल छियै, कोनो एकर कखन बियाह कऽ के ए समझ समझ समझ। बाबूजी बियाह होय देथिन ना, बियाह नहीं होय देती, शर्मा का कपड़ा बियाह नहीं होय फाड़ि देती। दै छै। लड़ लेथिन सब। अच्छा हे नाचे दियौ ना पाहुन, आब नहीं समय हंसब, से आब कोनो बात नाचू, होतै नाचू। रे। बुआ के सर गारि दे आ सारा डांस कर छै गाना पे। हरी के तीन गो पत्ता, हरी के तीन गो पत्ता, तीनों का चनार है, तीनों का छिनार हे दूल्हा के तीन गो बहिनी तीनों के तीनों छिनार हे दूल्हा के तीन गो बहिनी तीनों के तीनों छिनार हे एगो छै जया बलदुबर एगो छै जया बलदुबर एगो बहर खार हे एगो हमर भैया संगे भागे तैयार हे मनसुका साहब यौ या देखियौ पंडित जी अखनी एलखुन हन। की कहू घरे भूत लागल यो रहे बुझलियै? राम राम पंडित जी। प्रणाम। ये में किराया अहाँ लेलियै हन आ ये मैया हमरा मिले तऽ कहले चलू मनसुका मंथराइन काकी कहाँ मिललो? बाबू के पंडित में लेट भऽ गेल यहाँ में। कहू यौ रास्ता में आबैत रहे एगो भैंस बिछैक गेल बुझलियै एक लोथा मारलक फेंक देलक सीधा हमरा। बुझी बुझी ये बुझी चोट नहि तऽ बचली ना हाँ ए घड़ी में कनि चोट लागि गेल बुझलियै। अच्छा चलू डॉक्टर के इलाज अच्छा करबै। जल्दी करू हमरो टाइम नहि है। दोसरो चलो लड़का लड़की के आगे लाओ। जल्दी करू। आगे लाओ लड़का लड़की के। परचन वाला सामान दियो पंडित जी। हाँ जल्दी करा खड़ा कराऊ। आइया खड़ा भऽ गेलै खड़ा पंडित। है। परछै आई परछै। ये कन्या ये दूल्हा कते बेहाल बैठ जाओ बैठ जाओ। भगवान छथिन जी मन जाति होइए कि कखन जाके शहरत मना। अरे अरे पकड़ियो ना। ए जल्दी करू हमरा टाइम नहि है। दियो लड़का के माला दियो लड़की के माला दियो जमाला करू। हाँ करा जल्दी करा। जल्दी करो। हाँ ओम नमा नमा छु। पढ़ी ना रे पढ़ी ना। ओम नमः पढ़ियो ना। नमः। ऊपर नीचा आगा पीछा सोहा। ऊपर नीचा आगा पाछा स्वाहा। ई कोन से मंत्र बो पढ़लो सो। से बो स्वाहा। लड़का के my आ बाप सोहा। लड़का के my बाप स्वाहा। लड़का के दादा दादी सोहा। आय पंडित जी हमरा खाना करबै किया तऽ करू नहि तऽ हम जाइ छी। मर भाई। बुझलियै? यो, बाबू, हमरे पंडित जी छियै कि अहाँ पंडित जी छियै? यो, बियाह करबे लियन कि तऽ शराब करबे ले लियन? आइयो मनसुखा साहब हमरा बेइज्जत करबाबै लेल। हमरा सबके गांव में पंडित जी बदल गेलै, ओकर भाषो बदल गेलै, मंत्र बदल गेलै। यहाँ बियाह के मंत्र पड़ते कि शराब के मंत्र पड़े है? बाबू शराब के मंत्र सब बियाह हो जा। जल्दी करू। बियाह हो जा। सब सुहा। सुबह सुबह बियाह हाँ, करू, हाँ। पंडित जी अथी है अथी अलमुआ। अब पारा पारी सोहा। पारा पारी स्वाहा। बत्तू बकरी सोहा। बतू बकरी स्वाहा। हाँ सब घर परिवारी सोहा। सब घर परिवार स्वाहा। हाँ मर भाई यो जब सब घर परिवार के लोग जे सुहा भ जेतै तऽ बियाह के तऽ बियाह के करतै? करो। मरते थोड़ी है सोहा। नहीं स्वाहा। अरे जे सीसी सब स्वाहा। महाराज एक नंबर के यहाँ आती छियो पंडित के लक बुला के लेती रहा दूसरा नहीं हो ढंगर पंडित जी के लके ती रहा। हाँ चलू जल्दी। बियाह हो दियौ ना। चालू करू। सबके सुहा कह देते तऽ एते सुहा रहि जायब। हाँ माला पिनाओ। तेरा माला लड़की कहियो पहले माला पिनबै ले। ताली। हाँ लड़का कहियो माला पिनबै ले। भऽ गेलै आरो कोनो बात विधि विधान है? हाँ। आगे की है यो? सिंदूरदान होते ना? अहाँ दे लड़का देते सिंदूर कहियो लड़का के 5 बेर सिंदूर दे ले। 5 बार सिंदूर देते। लड़की के ए सिंदूर दियो। दूल्हा पीछे आओ। भसिया गेलै हन पंडित जी। दियो दियो जाओ। एन्ने माए घूम के कि एन्ने माए घूम के देबै यो। पूरा हाँ हाँ गीत गाबियो। कनपट्टी में कहियो सिंदूर दे ले। कनपट्टी में सिंदूर देते यो। हाँ कनपट्टी में। गेलियै हन। यो देखियो देखियो। यो यो पंडित जी पान सुपारी के साथ सीता उघारी लियौ मांग सिंदूर लैला। सीता उघारी लियौ मांग सिंदूर चल चल भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै। रघुबर हाँ भेलै सिंदूरदान। चंदन सीता लड़का के लड़का लड़की कहियो बाप दादा गोर गोर लागे ले। में शोभे चंदन सीता हाथ में शोभे कंगन सीता कहियो गोर लागे ले सबके। लियौ मांग सिंदूर लैला। बाबा सबके ठनका पड़ गया सब गोर लाग। सबके गोर लागू। गोर लाग गोर लाग। खुश रहो। गोर लागै छी। आ निके निके गोर लागै छियै। सुन सुन के हमरा बेटा के घर बैस जाय के। हां किया ने गोर लागै छी। खुश रह स्वागवती भबो। पंडित जी चुनमुनिया गोर लागै छी। ठीक है आब केकर बार एलै समदिन समदिन में मिलान हेतै। हाँ जल्दी करियो। गला में गला मिलाइयो। गला में गला। हम समझे ओ बाबू यो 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 बाबूजी। अहाँ के दिमाग उमाग ने काम करे हम समझे नहीं छी अहाँ ए ए क्या है क्या है? पुतहु है। ओ अहाँ के पुतहु दिमाग भेल। सठिया गेल हिनकर दिमाग सठिया गेल हन। बियाह संपन्न भेल हमरा दसमा दियो हम चलि देबै। बियाह संपन्न भऽ गेलै? हाँ भए गेलै। ठीक है चल पंडित जी निकलू हाँ। चल। एम्हर एम्हर। निकलू मोटी पंडित लऽ लिअ हे काल्हि गुना आबि के पैसा लऽ ला बुझलियै आ बीजी हमरा टटका टटके हम करै छियै पंडित जी हे हमर लाज राखि लिअ बुझलियै बेइज्जती नहि करू पैसा जे छलै सब खतम भऽ गेल। हाँ 5100 से एगो रुपया कम नहीं लेब। मोटा ला, मोटा ला। ठीक है। मोटा ला, पाहुन मोटा ला, मोटा ला। चल हटू ना समझी ओ बुझियौ जाओ। ला दियौ लड़की के नाव पे बैठे छी हटू हटू हमरा जाय दिअ। लड़की के पे बैठाओ ना पैसा दे आ मोटा कतऽ रखबै मोटा हम लऽ लेबै कोन बुझी। गांव के बरतिया सब छै लड़की जते साइकिल पर बुझलिए लाउ ना जल्दी आइ तऽ 25,000 में की बोलेरो हम कऽ के आउ साइकिल लऽ के एलियै बड़ा 25,000 रुपैआ देलकै की कहै छी हम? कन्या के गोदी में उठा के ले जाओ ना 25,000 में अरे अरे खरीद ले लेली से पता है ए देखियौ तहे दहेज लै है लेट भऽ जेतै तऽ 10 लाख गोसाई के रुपया गोर लए नहि जे खरीदबे नहि लगेतै करे चल 25,000 लेबे में न केला लड़की बैठा वाला लड़की के। लड़का लगा खरीद हमरा ले घर के गोसाई के 7:30 बजे तक पट खुगल रहै है बुझलियै ताहि दुआरे सबे से विदाई करू। चलू चलू। ये दो ये दो ये दो ये हैया बेर होइ है कते अथी करै छी विदा करै जाउ सवेरे कन्ना सकाल धंधा छोड़ू ना। आगे चुनिया दाय दाल अबेर होइ है। सामान सब सेट लिअ अपन सामान नीक से रही है सब बुझिया सामान सेट लिअ अपन नीक से रही है सास ससुर के खूब सेवा करिए ओते दूर जाहू के है। चलू ना रहिया बढ़िया से रहिया जाओ फेरो 4 दिन पर जेता गला बेला चलो जा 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 जा। भगनी चलू ना अहाँ चलो नहीं हम नहीं जाबियो चलू ना देखो तो जाय छथुन जा बिना उठाओ एकरा चल दाय अब अहाँ सब आशीर्वाद दियौ तऽ केना तो घर बैस जाय। बाबू पकड़ा साइकिल साइकिल पकड़ा। चल चल बौआ आहा हा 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 ओरिया के ओरिया के ओरिया के और या के आगे आगे सखी है आगे बढ़ आगे बढ़ कनिया के बैठेबै एहि पर सीट पर राम सीट पर। सखी वाह, है अच्छा। सहेलिया सीता ओहि पर दियौ, ओहि पर दाई दियौ। जाइ छै गाय को भऽ गाय जेतै, चलू ना चलू ना अपना कऽ देबै आगे चलू। सखी है सहेलिया राम सखी है सहेलिया सीता दाई के जाइ ससुरा के काना ने चादरिया भिजै है लोराबा चादरिया भिजै है लोराबा किना के हीरा दे कठोर। बस रह दियो हमरा आर के विलम्ब होय है ए, नहीं जान बारिश कखन एकटा बरस गाना जेतै। हमरा सब गबै दिअ कोन विदागरी के समय में गबै है आ लड़की के ते ढीठ है यौ कनबो नहीं करे आये है। का को सा गेला रामा दुई को सा गेला दुई को सा गेला तेसर को सा लगा लई पिया तेसर को सा लगा लई पिया। ए बाबू केहन छथिन यो है मोगियावा नाइट काने छियै ए रे बौआ रे बौआ बाबू बाबू रे हमरा लंग के सुतै रे हम अकेले रहबै। रात के आबि चल कर बाबू अपने लग सुतल छियै तऽ बियाह शादी नहीं रे बियाह भेला के बाद जे माय बाप के बिसरि जाय ठाड़ा सब ठाड़ा सब माय बाप के बिसरि जाय है माय बाप के छोड़ के बबलम घुसिया जाय है का घुसिया जाय है। चल चलू बाबूजी चलू हम नहीं रह बाबू ना ठीक से रखबै। हाँ हाँ ठीक ठीक है है ठीक से पाउन सब सामान ले ली। हाँ सब ले ली चलू चलू सवेरे साँझ सकाल भऽ गेल। पहुँच जेबै। अहाँ सब टुकुर टुकुर की तकै छी का आय यौ सरकार 25,000 में बाप के अलुआ करिए हम आय आब ओतने पैसा में देखै छियै बोलेरो लबे ला डीजे लबे ला आय टेंट फेंट लगाबे ला अंग्रेजी बाजा लगाबे ला तऽ कतऽ से अयतै का ताहि दुआरे पाइके हिसाब से जतने भेलै ओतने व्यवस्था में निपटि लेलियै का बुझलियै आब की चाही।